गाड़ी चकाचक कऽ रहल छियै, चमका रहल छियै गाड़ी। लड़का देखऽ जायके छै, की कहते ओतऽ के आदमी सब जे गाड़ी बहुत पुराना छै। गाड़ी के बढ़िया से चमका दै छियै। जल्दी चलू बाबू यौ। हाँ हाँ, हैया एलहुँ एलहुँ बौआ जल्दी एलहुँ। चलू, लेट भऽ गेलै। चलो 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 गाड़ी के चलो, चमका देलियै कुटुम सब पूरा। इंतजार करैत हेतै। चलो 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 चलू चलो, चलू जल्दी स्टार्ट चलू करू। जल्दी चलू, कुटुम बहुत सब लेट इंतजार भऽ करैत गेलै। हेतै ओतऽ। बैसू, आराम से बैसू अहाँ। चल। बैस गेलियै? कुटुमो सब बुझतै जे हाँ कोई आयल। बौआ मुन्ना। हाँ हैया छियै। रो कुटुम सब कहलखिन अबै छी अबै छी, बड़ी तऽ लेट भऽ गेलैया, कतऽ रहि गेलखिन भूत? फोन करी एक बेर। कर ना, 2 तऽ बजि गेलै। ला तऽ नंबर ला तऽ फोन करै छियै। रुक जा, ल लिख। नंबर टेप कऽ लेल। हेलो, हँ, कतऽ रहि गेलहुँ? अच्छा, आबि गेलहुँ, गाँवमे घुसि गेल छी। अच्छा, ठीक छै ठीक छै, आउ आउ आउ, जल्दी आउ। आबै हँ है? ठीक, हँ हँ, आबै है। आबै। चाय तऽ देबै, कब बनेतै? ठीक। हँ। लागल छै। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। हँ, बड़ी विलम्ब कऽ देलियै आबऽमे। की करबै, रास्ता पेरा बुझल नहि। अच्छा, भुतला बैठू गेली। बैठू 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 बैठू। इएह घर छै ने? हँ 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 हँ, बैठियौ। अच्छा अच्छा। बुआ, एकटा आओर कुर्सी लाबऽ मुन्ना। कोइ बात नहि, चौकियो पर बैस जेबै। हाँ हाँ, बैसा, कोनो एकटा बात आओर नहि। कुर्सी रहऽ दियौ, लाबऽ। रहऽ ने दियौ। बैसू, आराम से बैसू। की कहू यौ, गाड़ी पर एलहुँ से डाँड़ दर्द करऽ लागल। रोड कनी दूर खराब हँ छै। कनी दूर छलै या रोड खराब छलै, रोड हँ। छलै बड़का बनि बड़का। रहल छै, टेंडर पास भऽ गेल छै। डाँड़ पूरा दर्द करऽ लागल। लाबऽ लाबऽ कुर्सी, एतऽ लगाबऽ मुन्ना, एतऽ लगाबऽ कुर्सी। तब आओर सब कहियौ। आओर सब ठीक छै, अपन कहियौ। बस चलै छै जेना तेना। लिअ। पानि पीबू। आ चाय बनबै लए कहि देलह? ले, कहि देलियै। अच्छा, ठीक छै। लिअ बुआ, लिअ लिअ, भऽ गेल। अगिला काज कहियो कहियो करऽ ले जल्दी से। अच्छा, चाय पहिले पीब ने लिअ। नहि नहि, दिक्कत तऽ नहि भेल, लेकिन अंठिया गाँव गेला से कनि होइ छै ने, रास्ता पेरा नहि देखल रहल। से तऽ तऽ छै हे। दू चारि जगह पूछऽ पड़ल, और नहि कोनो दिक्कत भेल। आ अहाँ गाँवमे फसल के की केना छै, गेहूँ मौसरी सबके? बाप रे बाप, हमरा सबके गाँव मे तऽ की कहू, एतेक एतेक टा बहुत शीश। बढ़िया छै फसल। एतेक एतेक टा गहूमक शीश एहि बेर निकललै आ मौसरी तऽ एतेक एतेक टा छै, एकदम गदायल गदायल देखबै, हरियर कंचन, पूरा मन खुश भऽ जायत। हमरो गाँवमे ठीक छै, मिला जुला कऽ। मिला जुला कऽ ठीक है अहूँ गाँव में। चाय आनि दियै? हँ, से हँ, तऽ चाय देखलहुँ लाउ। हन। रास्ता में अबै छलहुँ तऽ काते काते देखलहुँ, रोड कात सबमे जे बनल छै, खेत पथार सब जे छै, से मौसरी सब खूब देखलहुँ हन। अहूँ सबके गाँव में बढ़िया, नहि कोनो दिक्कत। आंगमे तऽ नहरो के सुविधा हैत पानि के? नहरे दुआरे तऽ उपजा होइ छै हमरा सबके, नहरे दुआरे तऽ उपजा कहाँ होइ छलै पहिले। ओ जहिया से नहर बनलै हन चारि चारि गो तहिया नहर से छै हमरा उपजा। गाँव में, चारि चारि गो। चाय लियौ। राखू, राखू। चाय। लिअ ने। दियौ, हिनको सबके दियौ, अहूँ सब चाय पियू। हिनका दियौ। अहूँ लियौ ने, अहूँ लियौ चाय। अच्छा, लै छै लै छै लै छै। आहा, चाय तऽ बहुत टेस्टी है यौ। कथी के, कोन दूध के, गाय के कि भैंस के? महींस के दूध छै। अच्छा, बकेन पर का छै ने? हँ हँ। आहाहाहा। बाप रे बाप, तीनू लोग के आनंद आबि रहल छै। आह, आह, एक कप और जे भऽ जेतै समय। दियौ हल्का और दियौ, समेत के हल्का और दियौ। ढारि दियौ ओहिमे। ओ भाय ओए ओए। हरासमेंट दूर कऽ देत। बहुत नीक चाय, लौंग तोंग से सेहो दऽ। अहूँ पीबू ने, अहाँ कहाँ पीबै पीबै छी छै। चाय? पीबै छै। आह, लिअ, आनंद आबि गेल। बाप रे बाप, पूरा थकान जेना बुझाय देह के। जेना गाड़ी पर एलहुँ थकान बुझाइ छलै, से एकदम पूरा बुझाइया आब ठीक छै। हँ, तऽ अहाँ ओहिठाम हमसब जे एलहुँ से तऽ बुझले हैत। जी जी, बुझल छी। किया एलहुँ? अहाँ सब लड़का देखऽ लए एलहुँ हेँ। एकदम अहाँ सही गप बजलहुँ। हँ, हमरा लड़का बचबा के बजब। कहने छलाह हे जे बाबूजी कुटुम्ब दू आदमी अबै छथिन। हम बोले ठीक छै। बौआ के बजबियौ। अब टाइम नहि लगाउ कनि। मुन्ना। जल्दी हँ, ठीक कनि छै। हमरा सबके जाइयो। भैया के बजौ ने आउ। क्या जगह बजा दै पर छियै। पंचायती सेहो रहै छै ने। हँ हँ, से तऽ छै। पर की कहू, सुति के जे उठै छी अहाँके आ तखन से जे फोन आबऽ लागत, परेशान परेशान भऽ जाइ छी। गाँव के मुख्य व्यक्ति के तऽ 9 लोक बजे राति तक। भिनसर जे सुति के उठलहुँ तखन से बेचैन रहै छी। तऽ खानो खाइ छै कि नहि? की कहू यौ, खानो खाय ला स्टाफ रखने छी। अहाँ मतलब उएह खा लै छै? झाड़ो करे ला स्टाफे रखने छी। अहाँ मतलब उएह खाना खा लै छथिन? सबटा काज हमर स्टाफे करै छै। तऽ बड बिजी लोक छी अपने। रेडीमेड पूछू जमाना छै ने। नहि, पूछू नहि, ततेक बिजी रहै छी जे पूछू नहि। तऽ सब ठंडा मे अहाँ केना नहि धोइत हेबै? ओहो ला स्टाफे रखने छी। टोटल काज हमर स्टाफे करै छै, खाली फोने टा हमही उठबै छी और बाद बाकी कोनो काज नहि केलहुँ। आ ई बच्चा के छथि? ई पैघ लड़का है हमर। ई की करैया? की नहि करैया से पूछू नहि, की करैया से नहि पूछू, की नहि करैया। एकर जे स्टोरी सुनबै ने, बाप रे बाप, एते बड़का नाम तऽ अहाँके एकोटा जे बड़का बड़का फिल्म स्टार सब अछि सेहो सब नहि ओतेक नाम कमेने यऽ, ततेक बड़का नाम हमर बेटा कमाइया। की सब करैया कनि नाम? की सब करैया? भरि दिन मोबाइल टिपैत रहत, दोसर गिनाउ छिनरपन करैत रहत, भरि दिन छोरी मौके पाछा घुरैत रहत गाड़ी से। तेसर झगड़ा करैत रहत। चारिम भरि दिन अहाँके क्रिकेट बैट लऽ के खेलैत रहत फील्ड में छोरा सब जाइत। तब जे अहाँ एते पंचायती करै छियै तब तऽ अहाँके पंचायत मे लात जूता से स्वागत करैत हेता। ए पूछू नहि, से तऽ भरि दिन हम खा के नहाले रहै छी, ओकर नहि कथी कमी है, लेकिन तैयो पंचायती में हमरे टा बजबै छै सब। लात जूता खाय मोटगर छी अहाँके ठीक लगैत हैत। हँ, जे चिंता बाबू के बजाओ, चिंता बाबू बढ़िया पंचायती करै छथिन। दू चारि घुस्सा खाइयो लै छथिन तऽ ओ ठीक रहै छनि। हँ, तकर टेंशन नहि लिअ। लेकिन तैयो चिंते बाबू के लोक बजबै छै पूरा गौआ, चिंते बाबू। तब तऽ ठीक है। अच्छा, आब गप सप होइत रहतै। सब गप छोड़ू ने, जे काम ले आयल छी लड़का करू के ने। बजाउ। की मुन्ना। कते बात सब बजैत रहै छी अहाँ। मुन्ना बुआ, देखा भैया के बजाबा जल्दी। देखियौ, अखनो फोन आबि रहल छै, मोबाइल के साइलेंट केने छी। नहि, अपने बिजी लोक छियै, लात जूता के लाइसेंस सेहो हैत अपने के। 10 टा फोन। भैया आबि गेलै। आउ, ओतऽ बैसू अहाँ। आबो बुआ, बैठ। भैया, एहि साइड, एहि साइड, एहि साइड। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू, आनंद रहू, आनंद रहू। एहिमे बैठू। तू खुश किया रहू। उठि गेलौ? बैठ ने। बैसै छै, बौआ के दै कुर्सी। हँ, तऽ बैसै चौकी लए। पर बैठ। बैसै छी, बैसै छी। लिअ, जे पूछबाक है पूछू, इएह लड़का छथि। अच्छा, इएह छथि। लिअ कुटुम, गुटका खपै लए। अच्छा, हँ, ई तऽ हमर फेवरेट चीज है। हँ। राजनिवास। बौआ, अहाँ एहि पर आबि जाउ तऽ। ठीक है बाबूजी। बैठू। बौआ, कनि हटि जाउ तऽ अहाँ। हँ, बैसा बैसा, एहिठाम बैठा, पूछ की नाम छनि, केना की छथिन से पूछ। आइ काल्हि के छौरे मारे सब ने पूछते। हँ, हँ। सब की, हम सब दूर सुन, हम सब की पूछबै? पूछो ना, पूछो ना, नाम ताम पूछो ना बुआ के। की नाम भेल बौआ तोहर? दोलन कुमार। घर कतऽ भेल? झोलनी। करै की सब छ तू? हम सोशल मीडिया के स्टार। वीडियो वीडियो बनाबै छ? हाँ, एकदम फेमस वीडियो हमर रहै छै, मिलियन में व्यूज जाइ छै हमरा वीडियो के। चलो, बहुत बढ़िया छै, कुछ तऽ करै छ ने। हाँ। कै भाई बहिन छ? भाई बहिन छै, बेसी नहि छै, छओ गो बहिन छै, 8 गो भाई छै। बड़ी छोट परिवार है। हाँ, छोटे में छियै। पूछियो आब अहाँ, हम पूछि लेलहुँ। कमाइ कते छियै से कहू ने हमरा पहिले। कमाइ एते भऽ जाय सोशल मीडिया से जे महीना में हमरा नून तेल नहीं घटे। तऽ नून तेल नहि घटैया, और सब किछु घटल रहैया? हाँ। ओ ई अपने खोलने छियै कंपनी जे से? हाँ, ई कंपनी के ओनर हम यहाँ छी। आ एगो और हमर घर में वाला छै, एगो बाबूजी से करेगा। अच्छा। हमर लड़का गोरहा कंपनी खोललक या। ओ नमस्कार नमस्कार, की हाल चाल? ओही गाँव में आयल छियै हम, एगो लड़का देखे के छलै। अच्छा अच्छा, ठीक छै, मिलब अहूँ से, जाउ। ठीक छै, ठीक छै। हाँ तऽ कहियौ। कंपनी कहै छलै गोरहा कंपनी खोले वाला छै। अच्छा, गोरहा कंपनी अहीं के चल, अहीं चलबै छी? हमर सोच है कि 100-150 लोग के जो हम रोजगार देबै तऽ गोरहा पर तऽ रोजगार तऽ भऽ गेलै सबके। लड़का हमरा मोन लायक भेटल। गोरहा कंपनी उद्घाटन अहाँके। आ, ई किया डोलबै छियै ना ना? हमर नामे छै डोलन कुमार, हम डोलाबैत रहै छी, हम सोशल मीडिया के स्टार छियै ना। अच्छा, तऽ ई एकटा अथी छियै। फैशन भऽ गेलै फैशन। इएह से फेमस होलै डोलाबैत डोलाबैत, सब दिन हम हिलाबै छी। बढ़िआँ, बढ़िआँ, बढ़िआँ। कोनो नीक काम कऽ रहल है। तऽ अपन मांग चांग केना छियै? मांग तांग बेसी कुछो नहि बाबू, एगो फॉर्च्यूनर। तऽ पिताजी से पूछबै ने, लड़का से की पूछै छियै मांग चांग? अच्छा, की मांग छनि लड़का के? लड़का के अहाँ फॉर्च्यूनर कार दऽ दिअ। फॉर्चून तेल? कार, कार, फॉर्च्यूनर कार अबै छै। चारि चक्का वाला। चारि चक्का में जे रहैया वो फॉर्च्यूनर कहैया। फॉर्चून तऽ एकटा तेलो अबै छै यौ। फॉर्च्यून खाय लए तेल तऽ भऽ खाय वाला भेलै, आ गाड़ी जे बियाह जे करतै, स्टार छै ने सोशल मीडिया के, ओकरा कार चाही ने। अच्छा, से वाला कार। हाँ हाँ। कनि कम सुनै छियै, सुनै कनि कम छियै। एयर, एयर क्या लगबै छी, एयर वाला ओ मशीन। बिसरि गेलियै घरे पर। ओहो। घरे पर बिसरि गेलियै। बाबू। हाँ। कनि दहेज में कम सुना है ने, तखन से पूरा फट फट बजै छलो। हाँ। कनि और देले तऽ और कम सुनते। अच्छा, और कथी मांगे? और 5 भरि सोन। 5 धूर कोन जमीन के कोन? सोन, सोन। सोन कहैया, सोन। सोना। 5 भरि। हम जाइ छी ने वीडियो बनाबे तऽ लोग गला में देखते, अंगूठी देखते, तऽ कत ने लड़का। कथी कहलियै? सोन। सोना, 5 बेर सोना, अंगूठी आ 5 भरि। चैन। अच्छा, ई हाँ। अंगूठी हाँ। आ गर्दन में चेन। चेन। हाँ, सिकरी, सिकरी। अच्छा अच्छा, और कथी मांगे? और कुछो नहीं, अगर 2-3 लाख नगद दे देतियै तऽ हम 5-10 टा गाड़ी लऽ के चलि जैतियै बराती। कथी कहलियै? 3 लाख जे नगद देतियै तऽ 5-10 टा गाड़ी लऽ के चलि जैतियै बराती, नहि तऽ टायर गाड़ी से आउ पटना तक। 2-3 लाख रुपया नगदो मंगैया, सोना चेन दे दे दिहे पड़त, अंगूठी दिहे पड़त, और नगदो मंगैया 3 लाख रुपया। अच्छा, ई रुपैया कते कते? 3 पेटी। 3 लाख? हाँ। अच्छा, और कथी मांगे? और 700-800 बराती से मीट चावल खिया देबै खस्सी के। कथी कहलखिन हँ? खस्सी के मीट चावल खिया देबै, 300-400 बराती लऽ के जायत। भैंसी के मीट? खस्सी के, खस्सी के मीट। खस्सी रखने छी अपने दरवाजा पर, बकरी, खस्सी। छागर, छागर। कथी कहलखिन हँ? खस्सी कहलक है, खस्सी के मीट। भैंसी के मीट? खस्सी के, खस्सी के, भैंसी के नहीं, खस्सी कहलक। छागर रखने छै, छागर, बकरी, छागर, छागर। छागर नहीं, भैंसी है, हमरा 4 गो भैंसी है। छागर हुआ बेचू, लेकिन छागर के मीट खुएबे बराती के। अच्छा, छागर के मीट जाता है। अच्छा, ठीक छै। और कथी कहलियै मांगे अहाँके? और नहि कुछ, भऽ गेलै, कमे सम मांग छलैया। खाली बियाह से 10 दिन पहिले अहाँ फॉर्च्यूनर गाड़ी दऽ देबै। फॉर्चून गाड़ी कहैया बियाह से पहिले 10 दिन दऽ देब। गाड़ी हाँ, गाड़ी हाँ, पहिले दऽ देब। गाड़ी नहि लियौ, गाड़ी लेबै तऽ तेलो दिअ पड़त ओहिमे, आ भैंसी देब ने भैंसी तऽ दुइहो के खायब, आ दुनू आदमी पर दुनू बाप के चढ़ियो के आबि जायब, कोनो तेल नहि जरत। यौ हमर लड़का सोशल मीडिया के स्टार छियै तऽ भैंसी पर चढ़तै? कथी के स्टार हँ? सोशल मीडिया के वीडियो ने बनबै गेल छौड़ा सब, आसमान में जे रहै छै तारा से वीडियो जे बनबै गेल छौड़ा सब, तेकर स्टार है। अच्छा, मोबाइल पर जे देखै छै जे नाच है ना छोड़ा छोड़ी सब, इएह के स्टार है। अच्छा, से तहन तऽ बाप रे, बड़का आदमी छै। बड़का आदमी छथिन। हाँ, आ गोरहा के कंपनी सेहो छियै ने? हमरा आबि जाय गोरा के। बाप रे, 2000 के। आ कनि सोशल मीडिया पर और काम बढ़ा देबै तऽ डीजलो के पैसा भऽ जेतै। हैं यौ? हाँ। तऽ हमरा अखन तक अहाँके एकटा बात समझ में नहि आयल। की बात पूछू? अपने तऽ छियै अहाँ कनि गोर नहि ठीक ठाक, अहाँके एगो एगो बेटो अइ गोर नहि, लेकिन ई किया भऽ गेलै काज? नहि बुझलियै? ए, ओह, बहुत गूढ़ गप छै ई। आब अहाँके बतबै छी, ई जे जन्मलै तऽ पूर्णिमा के राति रहे, पूरा इजोत। अच्छा। आ 12 बजे में जन्म लेलकै तऽ गोर भऽ गेल। ई जन्मलै अमावस्या राति रहे, पूरा अंधेरा, लाइनो रहे, ट्रांसफार्मर रहे जरि गेल हमरा गाँव के, ताहि दुआरे ब्लैक कोबरा भऽ गेलै। आ अन्हार में जन्म लेलकै। अच्छा। बाड़ी वाला खेत में। के बात? हमर कनिया गेलै ने बाथरूम करऽ लए, अन्हरिये में जनमै। तऽ कहलहुँ मतलब दान दहेज ई पूरा लेबे टा करबै? हाँ हाँ। हैं, आ हम जे नहि सकब तब? नहि सकब तऽ कुटमैती केना हेतै तब? हम लेबै बाबू, हम सब कुछ लेबै। देखै छियै, हम सबटा लेबऽ। हम फॉर्च्यूनर लेबै, हम स्टार छी, हम आँय यौ, सबटा हम ही दू, गाड़ियो हम ही दू, सोनो 5 भरि हम ही दू, 3 लाख टको हम ही दू, तऽ अहाँ कथी खर्चा करे बापक? जाइ छी हम तऽ। चलू चलू, अपना सब चलू। बाबू, हमर बियाह फेर नहि हेतौ। यौ, एम्हर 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 आउ ना। हमर बियाह नहि हेतौ फेर, दगा भागि गेलै कोनो। बाबू, हमर बियाह फेर नहि हेतौ। कमाइ सँ सुथनी नहि आ करब हम फॉर्च्यूनरे कार। फाइव अथी छियै ने, हम स्टार छियै हम हो। जुझ छ तू। और हिलेबै ना? हिलाबैत रह।